हम अहाँ अपना जीवन में विभिन्न उमेर में विभिन्न किस्म से रमाय चाहे छे। जब हम अहाँ छोट छलियै तखन हमरा याद है, हम विशेष करके मन कहैत रहे छे कि ई खैती तो बढ़िया रहती, ई कपड़ा लगैती तो बढ़िया रहती, ई फिल्म देखती तो बढ़िया रहती, चाहे ओकरा ओहिठाम नानी गाम जैतियै खूब आनंद आबै छै। लेकिन गहराई में जब देखबै तो व्यक्ति के ई किस्म के आनंद के लोक होइ छै शारीरिक आनंद होइ छै। शारीरिक आनंद मतलब होइ छै हम अहाँ अपना इंद्रिय से रमाबऽ चाहै छै। उदाहरण के लागि अहाँ कान से बढ़िया म्यूजिक सुनऽ चाहै छै। अहाँ देखैत हेबै ने आजकल युवा लड़का हरेक योग हरेक व्यक्ति म्यूजिक से रमाय चाहै छै और कान में लगैले है आ खूब खूब धुन में नाचि रहल है। कोनो कोनो व्यक्ति अहाँके खायमे एकदम रमाय चाहै छै। ओहिदा देखबै संसारमे कतेक रेस्टोरेंट कतेक खान पीन के परिकार सब छै। केओ व्यक्ति अहाँके बढ़िया बढ़िया चलचित्र देखऽ चाहै छै। आजकल के टीवी में तो विशेष सीरियल भरि दिन लोग घूमल रहै छै। वह वीडियोग्राफी मतलब केओ व्यक्ति सुनि के, केओ व्यक्ति देख के, कोनो व्यक्ति स्पर्श से और कोनो व्यक्ति विशेष स्वाद से आनंद लेबऽ चाहै छै। लेकिन ई आनंद पूर्ण नहीं छै। हम अहाँ कतेक देर तक खा सकै छै, कतेक देर तक सुनि सकै छै, कतेक देर अहाँ टीवी में रमाबऽ चाहै छै। केओ कहै छै ने कोविड-19 में लोकके दिक लागि गेलै, व्यक्ति कतेक फिल्म देखलकै, कतेक चीज खेलकै, सब चीज खेलकै, लेकिन पूर्ण आनंद संतुष्टि नहीं मिलै छै। कैला कैला कि आनंद के विभिन्न श्रेणी छै। अब्राहम मोस्ले कहै छलखिन से व्यक्ति के जीवन में आनंद तीन स्तर से होइ छै। पहिलका स्तर जे शारीरिक स्तर होइ छै, दोसर स्तर होइ छै मानसिक लेवल में, और तेसर होइ छै अहाँके आध्यात्मिक स्तर में पुगै छै। तो शारीरिक स्तर के आनंद होइ छै शरीर से, अपना इंद्रिय से होइ छै। मानसिक लेवल के आनंद और सामाजिक होइ छै आनंद होइ छै जखन हम अहाँ केकरो सेवा करै छियै, जब केकरो समाज में सेवा करै छियै, एहिसँ जे आनंद होइ छै एकरा कहै छै मानसिक आनंद कहै छै। एकटा विशेष कहावत छै ने जाहिमे कहै छै ओ लोग कहै छै कि शरीर जीवन होबक चाही आइसक्रीम जकाँ, पगले से पहिले खा लिअ। लेकिन नहीं, जीवन तऽ लम्बा छै ने, लेकिन जीवन मतलब एकरा नहि कहै छै। जीवन मतलब होइ छै होबक चाही एकटा मोमबत्ती जकाँ, जाहि मोमबत्ती देखियौ दोसरके जोत दे रहल छै, दोसरके इज्जत दै छै लेकिन अपना जलि रहल छै। जे आनंद व्यक्तिके सेवा से मिलै छै ओ आनंद स्वयं तृप्ति से नहीं मिलै छै। कहियो कोनो चीज अहाँ असगर खाउ, असगर सुनू, अहाँके बढ़िआँ लगैए नहि लगै छै। जब अहाँ परिवार सङ्गे खाइ छियै तखन बढ़िआँ लगै छै। जब अहाँ सिनेमा हॉलमे असगर फिल्म देखै छियै बढ़िआँ लगै छै, लेकिन जब अहाँ सङ्गे करै छियै ओहिमे विशेष आनंद, मतलब जब अहाँ सङ्गे कोनो चीज करै छियै ओहिमे विशेष आनंद छै। और ओहोमे जब अहाँ केकरो लागि करै छियै, जब समाजके लागि सेवा करै छियै, ओहिमे विशेष आनंद होइ छै। और आत्मीयताके आनंद होइ छै जखन व्यक्ति दूटा आत्मीय व्यक्ति जब सङ्गे आबै छै, जब सङ्गे समय बिताबै छै, एहिसँ जे सन्तुष्टि मिलै छै ओहन सन्तुष्टि कोनो आनन्दमे नहि छै। लेकिन जब हम अहाँ युवा अवस्थामे रहै छियै तखन याद है हरेक गार्जियन चाहै छै कि हमर बेटा बेटी हमर नाक नहि काटे। कहके मतलब वही अवस्थामे व्यक्ति अपन मान प्रतिष्ठा ज़्यादा सोचै छै, केओ हमरा अपमान नहि करे, हमर सम्मान केना बचतै, ई चीज सबके विशेष चिंता आबै छै। जीवनमे पूर्ण संतुष्टि और आनंद पाबैके लागि तीन आवश्यकता पूरा करैके चाही। केओ भी अहाँ गार्जियन छियै, अपन विशेष बच्चाके अपन परिवारके संतुष्टि चाहै छै तऽ सबसँ पहिला चीज शारीरिक आवश्यकता पूरा करू, दोसर ओकर मानसिक और सामाजिक आवश्यकता पूरा करियौ, और तेसर ओकर आध्यात्मिक आवश्यकता पूरा करब। तखने अहाँके परिवार और अहाँके वही ओकर प्रभाव से ओहिके समाज से समाजमे एकटा ज्वलंत उदाहरण बनि सकैए। धन्यवाद।